आज हम बहुत कमाए हैं। हाँ। हाँ कितना? बाबा, बहुत है, 10-1500 रुपया कमाए हैं। ये झरना बेच बेच के? नहीं नहीं, गोदना गोद के 10-1500 रुपया कमाए हैं। आ ये जरना हम खरीद लिए हैं भरत भाई। घर में जलाने के लिए? हाँ हाँ, घर में जलाएंगे। चूल्हा में हम उसको न जला के भात बनाएंगे, रोटी बनाएंगे, मतलब बड़ा टेस्टी ये देखिए खाना ना। बनाएंगे। भैया नटवा नटिनिया के देखी कही जे हमर पुतो बड़ा संस्कारी छे, वे देख ले दूर छिया छिया गे समाज के नाक कटा देला तू। एहन सुंदर बेटा पढ़ाई लिखाई ले देली, नटवा बनि गेलै नटिनिया के कत्ता कहाँ ए, छै। ए मर्द बा, हे तो इतना मत बोलो। हमारे पति हस्बैंड जी जो है ना, हाँ, husband, एक रति छौ शरम लाज आरू छौ गे, देखिए ना। की काम कहै छौ? करते हैं, की मेहनत कहै करते छौ? हैं, तो दूटा काहे पेड़ा कि रहता है है। कि नहीं? कते मेरा हंसी घर में लागै लाज छौ? है, नहीं है ना? नहीं है ना? हाँ, तऽ ठीक नहीं है लाज रे नटवा रे नटवा रे नटिनिया जो की? दूर छिया। एते पढ़ लिख कऽ ए जरना की नहीं कहलको? एलो यार। एकटा बकलेल रहो गाम के, देखी सो की कहलको। ए बुढ़िया, इतना मत बोलो, ठीक ना? हमारे मर्दवा को भड़काएगी बुढ़िया तो हमको तुमको ना की ये पढ़ जरना के के जगह में हम तुमको चूल्ही में झोंक देंगे, झोंक देंगे। हमरे झोंक? हाँ, झोंक देंगे। पकड़ो पकड़ो। ए पकड़ो पकड़ जरना, लगते हमरा ये ना कोन कोन करम नहीं हमरा इतना बेटा के खाती है रे बुढ़िया, आपकी माँ है ना। छला कटा इतना खाती है, इतना बौआ ढान छला कटा इतना खाती है ये। हम लोग मेहनत करेंगे और तू लोग तू घर में बैठ के खाएगी हैं? ठीक है, हमारे मर्द में हमरा से शादी किए, हम नौटीन है, हम अपना पैसा नहीं छोड़ेंगे। काहे कौन छोड़ेंगे हम? गुण, हम अपना कौन पैसा जादू छोड़ेंगे? करा लगे? आप डॉक्टर हैं। आप सिखाबिया ना, आप सिखा दिया, आप सिखा। आप तो डॉक्टर अपन हैं, भाषा छोड़बे आप ना डॉक्टर करे नहीं तो। छोड़ सकते हैं ना, तो हम अपन हम नटीन हैं। सब हम में गोदना 10 गोदना गाम पैसा गोदना छोड़ेंगे। गोद के खेलकै, 10 गाम चलेलकै, 10 ठीन के चाट। हे बुढ़िया, हम नहीं धोएंगे, जरना भी नहीं धोएंगे। आप बुढ़िया तू सब काम करके हमको खिला। चल सगाई नटिनिया ये भी ले। नटिनिया के भेष छोड़, तोरा कथिया के लीला सब है तो ये है लीला सब है ना डगर बाट पर। बाप रे, तोरा तो फोन गेलो रे। नटिनिया। तोरा तो फोन गेल छौ गाम। ये मरद के ए, मोहर। तू हमारे घर परिवार को कहा सिखा रहा है? तुमको तो आज हम ये क्यों हुरेठे देंगे। हमारे घर परिवार में आग लगाता है, आग लगाता है। हम सोच रहे लकड़ी आग जला के अपना घर पे हम खाना बनाए, भात बनाए। अरे मर्दवा, ये तो हमरा के पूरा हमरा घर परिवार के। आप जाइए मर्दवा, हम आते हैं। भगवान। बुढ़िया को हम सीधा करके आते हैं। किया दूसरा लोग का बात सुन पूरा सीधा कर दो। अच्छे से सीधा करेंगे मर्दवा, आप जाइए ना। बहुत बढ़िया। ए, गोरका छौड़ा ए नटवा। हमारे पति देव जी का आज्ञा मिल गया है। तू हमारा बुराई करता है, हैं? उस चकरचुनी मुंह वाला जैसा छौड़ा के पास, मर्द के पास, हमारे जाके ओकरा बुराई की करता है। करिए? तुमको तो हम कोर ही तोड़ देंगे, हम और ही तोड़ देंगे। तुमको क्या लगता है हम इतना खराब है, हैं? और ये है ये सब के ये ना है तो चलो। गई नटिनिया जो की किस तू तू ए, कथी के मारी, कथी के मारी? उठ के उठ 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 उठ। ओहिनो लीला है तो उठ उठ। कहली हम अपना बेटा के तुमको सेवा पढ़बै छियै करने के लिए बोले, बंगलोर मारने के में। लिए। नहीं बंगला, ये बहुत वो ये आ मेरा बुलकी भी कहली पढ़बै छियै बंगलोर में बेटा के ले नटवा नटिनिया अहिना लीला करतो। ई धोकरा धोकरी ले लेलको। अहिना अहिना के नटिनिया अहिना। के घोटाला पेल गई। नीक से सेवा कर, नीक से सेवा कर। ये बहुत गलत व्यवहार करता है। आप जाइए दुकान पे, हम इसको संभाल लेंगे। चलो, आ मेरा बुलकी भी गिर गया है, खोजो उसको, किधर गिराया। की इतना करबै? समझाओ, इतना समझाओ, समझती नहीं है बुढ़िया। जो बताओ मेरा जो पैसा है, अब बताइए। ए बुढ़िया, तू बता हमरा के, हमरा बतावा जो हमारा पैसा है वो मैं करूंगी कि नहीं? तुम्हारा बेटा डॉक्टर है तो वो डॉक्टरी करेगी कि नहीं? करेगा ना, बिल्कुल करेगा। तो हम नटीन जात से है तो हम काहे अपना पैसा छोड़े? काहे छोड़े हम? कमाना खाना गलत बात है नहीं है। तू हमरा बेटा से केलही ने, जाइत के तऽ नटीन रही तू, तऽ ई भेष भूष तू ई बदलि ले, छोड़ि दही। देखी माय का कोन दशा कर दे रे नटवा। ए, देखी माय तोरा का कोन कहलियौ दशा ने कर जे दो। एकरा अथी सेवा करे के लागी आ लागी। तू मेरा पति को सिखा सिखा के लेके आता है। उ नहीं सिखाबै छै। ए उठा, चल, ए उठा। सुनिए ना, मेरा ना वो सोना वाला जो बुलकी दिए थे आप, वो गुम हो गया है, हम उसको ढूंढते हैं। बहुत अच्छा बुलकी था, नहीं तो चला जाएगा। कहाँ गया, 2000 कहाँ? रुपया गुल हो जाएगा। अब पता नहीं किधर गिर गया, इधर गिर गया होगा, हम ढूंढ रहा है। ये बुढ़िया कल मुही का मुंह देख देख के मेरा जतरा खराब हो गया है। हमरा घर में हम उधर घर में देखते हैं, घर में देखते हैं। जापान कपार पैया ला तू हमरा घर में गई नटीनी आ गए की हमरा बेटा के कोन जादू लगेला, तू कोन गुण गए, एते पढ़ा लिखा के की भेलै हमरा? भगवान। श्री गुरु चरण सरो घर में सोचे सोचे के हम मरै छी। निज मल मकुट सुधार, वर्ण रघुवर विमल जसो। ए, राम लाल बौआ, कतऽ जाइ छी? की भेलू? बड़ टेंशन में छी हम। कथी के टेंशन? बैठ न तऽ कहै छियौ कि एते हमर बेटा के पढ़ेलियो लिखेलियो, तोरा सब तऽ जानिते छी। कहै छली हमर बेटा इंजीनियर बनते, कथी न कथी बनते। ए लव हो प्यारो करे छी, एक रति बढ़िया आदमी छ। नाक में बुलकी पीन लेने छो पुतो, जरना ले ले छो, रस्ते पेड़ा डंगबै छो। एहने से लव केलको तोहर बेटा। की करबै गो, ओते पढ़ेलियो लिखेलियो, नटिनिया में जाके फंसि गेलो। हमर घर में कोनो चीज के भावंत वृद्धि नहि छौ। ओ खाना जे बनबै छौ, अगला बगला मारि के खाइ छै, वैष्णो लोग चित नहि चढ़ैया। हम केना बेटा ऊ घर में बगला तगला नहि छौ? की करै छौ, नहि करै छौ, हमरा तऽ एको रति चलऽ नहि दै छै। एना कर। केना करब? एकरा जे छै से एक बेर लहरा पठा दे बेटा के या पुतोह के दुनू के। बेटा बात मानै छौ? गौ, की केना छौ, नहि केना जाइत के नटीन छौ, कोन गुण एकरा छीट देलक छौ, मोरा छौ छीट देलकौ। हाँ, ई सब बंगाली सीख है छै। मच्छर छीट देना छै। आ, बेटा केहन सुंदर छौ, हीरे हुए जकाँ लागै छौ ने। लाल तोरे छौ, हीरो नहि डॉक्टरे धोखा लगै छौ, मरै छौ घर में टेंशन। तो बेटा पुतोह के एक दिना लहरा पठा दे आ छोड़ा के कहे कोनो धरानी से ओकरा वही ठिना छोड़ के भाग आबै ला, आ तोरा ई चीज बेटा के दोसर ठिना बियाह कए देबो, सुंदर लड़की देखना छी। गो सोए छोड़ा भागो तब न, छोड़बे नहि करै छै, छोड़बे नहि करै छै। लहरा पठा दी लहरा। केना करबै? छोड़ा के मोर छाड़ छीट देना छौ। गुण गुण कते गुण पर बेस केना छौ। नटिनिया से जाबी रहे छै। ओकरे पाछू पाछू रहे जे कोन छाड़ छीट देलको, क्या नहि गेलियो गो मोर छाड़ छीट दे। कृष्णा नाम छियो बेटा के, कृष्णा ओना से लए के चलि एलो राधा गो आ तोहर जिंदगी भए गेलो आधा। के केना करबो या? वएह कर भगवान कुछ के नहि छौ, हमरा मन कहै छौ कि जे कतौ चलि जाम घर दुआर उड़ी पुड़ी। झरना लए लै छौ माथा पका आ बेटा पुतोह संग लए जा रस्ते पेड़े घिनबै छौ। एकरा हमरा विचार से लहरा पठा दे छोड़ा के रहते रहते भाग आबै ला, आ तोरा बेटा के दोसर बियाह कए देबो। एना सुन ना बौआ, हाँ। कनि कृष्णा के तू अपना से कहिए, भागि गेल एगो छोड़बे नहि करै छै। ई छोड़ा हमरा से गप नहि करे जो आइ। ककरो से नहि। नहि। ओकरे पाछू पाछू रहे जे लोग की कहि देत। पूजा छै जो गोदना पड़ेला छोड़ा झोरा लऽ के चाउर झोरैत रहै छौ। हँ, दरना काठी। छी, एहन जिंदगी छी। गौ बाबू गौ बाबा, की जन्मेलियै, की भए गेलै हमरा घर मे गौ? कतऽ गेलो, कोन बंगाल देश पठलियो पढ़ै ला, कोन नटिनिया मे मसि गेलो? की करबै हमरा भगवान? हमरे गाम मे की जन्मलै, हमरा की जन्मलै? ई नटवा भए गेलै। लोग कहै छै, मैया गे, तोहर बेटा नटवा भए गेल। नटिनिया जाइ नरिया कुत्ता, नरिया बिज्जी, लुखी बानर सब चीज खाइ छौ घर मे गौ। कतौ भावक भवक लगैत रहैया। जे दिन से ई एलै, भरि मन दाना नहि भरि तार खेलियो, कहियो भरि मुँह एकदम पानि आबैत रहैया हमरा। ई दिन लगुआ की लए आनलकै? कथी भेलो? नहि नहि। कथी करै छी इतना फटर फटर बजैत रहै छी? रौद में बैठल छियै, जा रही चल घर, चल चल, उठ।